नमस्कार सब गोटे के, हम रजनी पल्लवी एक बेर फेरसँ अहाँ सबके गीत सुनाबऽके लेल आबि गेलहुँ हेँ। आओर अपना मिथिलामे विवाह दानमे कते तरहक विध सब होइ छै आओर हर विधके अलग अलग गीत होइ छै, तऽ ओहिमे सँ हम एकटा कोबर सुना रहल छी आओर आशा अछि अहाँ सबके नीक लागत। नमस्कार, हमर नाम रजनी पल्लवी अछि। हमर ई यूट्यूब चैनल 2008 ईस्वीसँ छै। एहि चैनल पर अहाँके 100सँ बेसी नीक नीक मैथिली गीत सब भेटत, तऽ अहाँ सब जरूर सुनू आओर सङ्गमे एहि चैनलके सब्सक्राइब सेहो करू आओर सब्सक्राइब केलाके बाद घंटीके निशानके जरूर दबबियौ ताकि जखन कखनो हम नया गीत देबै तऽ अहाँके सबसँ पहिले पता चलत। धन्यवाद। आज बाजे बधैया कोबर घर में, आज बाजे बधैया कोबर घर में, कोबर घर में मंडप पर में, कोबर घर में मंडप पर में, आज बाजे बधैया कोबर घर में। कतो अरिपन पड़ल कतो पुरहर राखल, कतो अरिपन पड़ल कतो पुरहर राखल, अही बातो जरै छै कोबर घर में, अही बातो जरै छै कोबर घर में, आज बाजे बधैया कोबर घर में। कतौ गाइन बैसल गीत गाइन बैसल, कतौ गाइन बैसल गीत गाइन बैसल, गुन मुना परसाइ छै कोबर घर में, गुन मुना परसाइ छै कोबर घर में, आज बाजे बधैया कोबर घर में, हाँ कोबर घर में, हाँ कोबर घर